नमस्कार, अपने सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। हमर नाम आशुतोष है और देखियो अखन जे सबसे पैघ खबर निकल के सामने आबि रहल है, संजय सरावगी भारतीय जनता पार्टी के विधायक दरभंगा शहरी क्षेत्र से और हुनका जे छै से बिहार भाजपा के प्रदेश अध्यक्ष बना देल गेल है। अहाँ बकायदा स्क्रीन पर देख सकै छियै कि एकर औपचारिक जे छै से घोषणा सेहो भऽ चुकल है। आ महज किछु दिन पहिले जे छै से हम एहि खबर के बारे में अहाँ सबके बतेने रही कि नीतीश मिश्रा के नाम चलैत रहनि अध्यक्ष पद पर। बहुत लोग कयास लगाबैत रहथिन कि नीतीश मिश्रा के प्रदेश अध्यक्ष बनायल जेतै, लेकिन हम तखने कहने रही अहाँ सबके मिथिला माइक के माध्यम से कि संजय सरावगी जे छै से अगिला प्रदेश अध्यक्ष हेता, पूरा संभावना कर छै और नीतीश मिश्रा दूर दूर तक प्रदेश अध्यक्ष के रेस में नहीं छै। आइ बकायदा ई चीज के औपचारिक ऐलान सेहो भऽ गेलै। अहाँ सबके पता हैत कि नितिन नवीन जे कि काल्हि हुनका राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष भारतीय जनता पार्टी के बनायल गेलै और आइ प्रदेश अध्यक्ष के तौर पर संजय सरावगी के नाम के औपचारिक घोषणा कऽ देल गेलै।